ट्रेन के जनरल बोगी में अगर अहाँ सफर कऽ रहल छी तऽ जे महाशय पहिले से सीट पर बैठल अइ आ ट्रेन में एकदम खचाखच भीड़ भरि गेलै तऽ ओकरा गाड़ी में आबि कऽ एकटा महिला कहतै, चाचा चाचा कनि घुसकि जाउ ने, कोरा में बच्चा है। तऽ ओ चाचा कहतै, हे देखै नहि छह, 4 गो के जगह पर 6 गोरा तऽ पहिले से बैठल है, आब कतऽ बैठबह कपार पर? ताबे महाशय के नजर नीचा जेतै जूता पर तऽ कहै, हँ देखऽ तऽ आइए जे से लबका जूता पॉलिश करा के आयल छलियै, सब लाते लात एकदम जे से खुरदान खुरदान कऽ देलक। वएह महिला फेर कहि उठती, एते जूता बचाबऽ के शौक रहे तऽ रिजर्वेशन टिकट कटा के रिजर्वेशन बोगी में बैठी। महाशय एक रत्ती नहीं घुसकते। लेकिन वएह महाशय जब ओकर अंतिम स्टेशन आबऽ लगते, एक स्टेशन ओकरा उतरे के रहि गेलै, तब ओकरा अंदर के दानवीर पैदा हेतै आ सीट दान करऽ के लेल तैयार भऽ जेतै। आ एना एना के चारू तरफ देखते, चेहरा पर चारू तरफ देख कऽ जे महिला ओकरा मन में जँचि जेतै ओकरा कहतै, आब आब बैठबह, आब बैठ जा। तो महिला कहतै, बैठे ने बैठे ने चाचा, अगिला स्टेशन उतरबह तऽ उतरबह तऽ हम बैठ जायब ने। तऽ ई महाशय कहतै, नहि नहि, हमरा सब तेहन नहि छी, कोनो महिला के खार देखली ने तऽ हमरा सबके दया आबि जाइए, हमरा सब ओहन आदमी छै, आब आब हम तऽ खड़ो भऽ कऽ चलि जायब, आब तू बैठ जा। छगन कका के नहीं एक बेर समधियाना जाय के रहे तऽ ट्रेन के समय से 2 घंटा पहिले गेल आ खिड़की कात में सीट छापि एकदम आराम से बैठल है आ मने मने सोचि रहल, रास्ता में सब कुछ देखैत सुनैत आनंद लैत जायब। लेकिन ट्रेन के खुले के समय भेलै, ताबे ताबे तऽ एकदम ट्रेन में पूरा कोचा गेलै। आब अगिला स्टेशन एलै तब तऽ जे है से बीच में कथी दुनू तरफ जे सीट रहे ओहि बीच में खाली रहे, ओहो में खिड़की तक पैसि गेलै। छगन काका गाड़ी में एगो महिला चलि गेलै बच्चा लऽ कऽ। आब ट्रेन खुजलै तऽ महिला घुमि फिर कऽ ओहि छगन एका दिसन ताकि रहल, ओकरा दिसन ताकि कऽ कहि रहल, कते मर्द के दिल में दयो लगे है, कोनो महिला के देखलक बच्चा के लग खार भेल तऽ अपने उठि गेल ओकरा बैठा देलक। कते मर्द के करे जा पत्थर के रहे। अभी बात देख कऽ छगन काका, हे हे तू हमरा कहि रहल छ, हमरा दिसन घुम, हमरा तू कथी कहि रहल छ? ई महिला कहे, तोरा कैला कहब, एनाही हम अपन बजै छी। ई बात सब देख कऽ जे दोसरो सब कहे, ठीके कहे, ठीके कहे, देख जे बच्चा है कोरा में रखने, कनि घुसकि जा ने, बैठा दह ने। छगन काका, कतऽ बैठा दी, देख तऽ कतऽ बैठा दी, एते जे से कोचायल हम कतऽ बैठा दी, सीटे छापऽ के चक्कर में हम 2 घंटा पहिले स्टेशन पर एलियै। ओतबे नहि बुझबे कर जे हम चढ़ै छियै ओहिठाम से ट्रेन बनबे करे, तऽ ट्रेन जे से प्लेटफार्म पर लगलो नहि छलै, धुआइए में छलै, धुआइ में हमरा पैसो नहि दै छल धोइ वाला सब, फेर हम कहलियै, हे हमरा बैठऽ दे, हमरा खाड़ भऽ कऽ नहि जायल होइए। तऽ जहिया ट्रेन धुआइए में लागल छलै तहिया जाकऽ हम सीट छापि कऽ एलियै। एते मेहनत एते काज सीट छापि कऽ एलियै एकरे लए। फेर एकटा ओहिमे से एकटा महाशय कहि देलकै, अच्छा की करबह, अच्छा नहि बैठेबह महिला के तऽ कम से कम नहि होइए तऽ कोरा में से बच्चो के लऽ लहन अपना जड़ में। आब छगन कका के इच्छा तऽ नहि हुई, लेकिन सब कोई कहि रहल चारू तरफ से तऽ बच्चा के जे से कोरा में धऽ लेल। कनी काल के बाद गरम गरम लागऽ लगलै। छगन काका, हे ई की भेलै, ई की भेलै, उठा कऽ देखे बच्चा के तऽ जा। बच्चा के मम्मी कहे, हे पैसा आफ कऽ देलकै बौआ, पैसा आफ कऽ देलकै। छगन काका के तऽ पूरा धोती भीज गेलै। छगन काका पित्ते आन्हर भऽ गेलै, उठि गेलै, कहि रहलै, सब नाश भऽ गेल, सब नाश भऽ गेल। की कहै छै, नवके धोती में नील दऽ कऽ हम सोमधियाना चलल छलियै आइ, आ देखऽ तऽ ई केना भऽ गेलै। तोरा सबके चक्कर में हट हट हम जाइ छी, आब एकरा जे साफ करऽ के लेल चलि पड़लै। आ छगन काका भड़बड़ा रहल अइ, आइ इएह सीटे के चक्कर में 2 घंटा पहिले चलल छलै। कहै नहि लोक, जे डरे भीन बेली से आय पड़ल बखरा। भारतीय रेल में लगभग 25% लोकल यात्री होइए से बिना टिकट के सवारी करिए। हर इलाका में लोकल यात्री होइए आ सब इएह बात कहत कि हम लोकल छी। आ टीटीसी बाबू रहे से हो के करत आयल, लेकिन ओ चेहरा से देखलक कनि डरा गेलै तऽ ओकरा से जे पाइ टना जाय 200 400, सरकार के घर में तऽ नहिए जाय के, ओकरा जेबी में जाय के है, तऽ ओकरा चेक केलक आ जे देखलक जे बेसी जे से बलेंठी कऽ रहल है, लोकल कहि रहल है, तऽ ओकरा जे ओ केला झगड़ा करते, ओकरो तऽ सफर करऽ के है ट्रेने में ने सब दिन। लेकिन जे आदमी टीटीओ से नहीं डराइए आ टिकट कटबै ला जकरा जेबी से पाइ नहि निकलैए ओकरो जेबी से पाइ निकालि दैए जे ट्रेन में एकटा आतंक के गुट घुसे है, तब नाम हम ओकर नहि लेब, किया तऽ सरकार ओकर असली नाम ले पर प्रतिबंध लगा देने, लेकिन ओकर मांगऽ के अंदाज जे ओहिसँ अहाँ सब पकड़े लेबै, ताली बजबै तऽ पैसा आ कहत नहीं, निकाल ले, निकाल निकाल। जकरा जेबी से टिकटो कटबै ला पाइ नहि निकलल छलै ओकरो मजबूरन पाइ निकालि कऽ दिअ पड़ैए। ओकर मांगऽ के तरीका एहि प्रकार से रहैए जेना ओ मांगि नहि रहल अइ बल्कि डकैती कऽ रहल अइ। विभिन्न प्रकार के अश्लील मुद्रा, विभिन्न प्रकार के हाव भाव, बदसलूकी के साथ जेबी सब पाइ घींचऽ चाहैत रहैए। आ ई सब वारदात अपनहु सबके यात्रा के दौरान कहियो ने कहियो भेले हैत। हम कहऽ चाहै छी कि ठीक है अहाँके मांगऽ के अधिकार है, लेकिन मांगऽ के तरीका एहि प्रकार के तऽ नहि होबाक चाही। जकरा इच्छा हेतै देतै, जकरा नहि इच्छा है नहि देतै। सरकार एहन कानून लगा देलकै कि ओकर असली नाम है से नाम लऽ कऽ नहि कहियौ, सम्मान से ओकरा किन्नर कहियौ। बढ़िया बात है। सरकार के अहू के ऊपर विचार करक चाही जे ट्रेन के अंदर जे आतंक मचबे है ओहो पर कोनो कानून लाबक चाही या अहू के कोनो समाधान खोजक चाही। ओना एहि सब पर अपने सबके की विचार है से कमेंट कऽ के बतायब। वीडियो जे किछु नीक लागल हुए तऽ अगाड़ी तक शेयर अवश्य कऽ देबै। एहि वीडियो से अखन विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।